जीजाजी के घर पर हम खाइ छी मुर्गा भात। केहन लागैया साली मुर्गा भात? गजब के बनल ये जीजाजी। खाओ अरे खाओ। जीजाजी के घर पर हम खाइ छी मुर्गा भात, खाइत कला में मन परैया जीजा दीदी के साथ। जीजाजी के गांव हम एलियै हन, बेचारा हमर जीजाजी फोन कऽ कऽ कान कान के कहै छलै कि साली जी आपका दीदी इस दुनिया से चली गई, इसका मतलब क्या आप लोग हमको भूल गए? तऽ केना कहिए कि नहीं आयब नहीं आयब, हम केना कऽ कहितियै? ताहि दुआरे कहले जाइ छियै आ एक बेर भेंट घाट कऽ लै छियै, हुनको मन दिल लगल रहतै। मोरा साली घरे तई ओ राम जी, हो मोरा साली घरे तई ओ राम जी। आई हमर साली के अबैया है। जीजाजी आबते है थू। अरे आबि गेलहुँ। अरे वाह, गोर लागै छी। आ गोर नहीं लागू, गला मिलू, गला मिलू। गैमिया गैमिया आहा। देखू गला मिलबै तऽ हमर करेजा जुड़ेतै, आत्मा जुड़ेतै। जीजाजी आय। ई की की मोगी जी कहै? का माथा पर सर लेने छी? केना नहि लू? दीदी के पैर अहीं लऽ लेलियै की? बैठू ना। आय। की कहै छी साली जी, अरे जखनी अहाँके फोन केलहुँ तखनी से जे काम काजमे हम भिड़लियै से अखन तक लगले छियै। बुझी। हँ, अहाँ तऽ केहन भऽ गेलहुँ, फोन केलहुँ तब एलहुँ हन आइ हमरा ओतऽ, नहि तऽ अपना मन से कहियो नहि आबै छलहुँ। की कहै छी जीजाजी यौ, अहाँके सारू कहीं जा ही नहि दै छै, हमरा कहीं नहि जाय दै छै। और ओहोमे हाय बिना कहले चलि एलियै, केकरो नहि कहलियै। जखने अहाँ फोन केलियै तखने हम चलि एलियै हन। खाना चढ़ले छलै ओहने छोड़ि देलियै हन आ कहलियै जाइ छी। जब जीजाजी कहलखिन हँ तऽ केना नहि जइयै? आ ओहो अहाँ कोन लगै छी बच्चा छिका। बुझियौ तऽ बिना कहले चलि एलियै सब। आइये अहाँ तऽ जानबे करै छियै कि जहिया से अहाँके दीदी मरल तहिया से हम एते बड़का घर में अकेले रहै छी कौआ काठी जकाँ। हे, लेकिन बड़ा एक रत्ती नीक नहि लागैत रहैया। केकरो दूरो दरवाजा जाइ छी बैसै लए तऽ लोक सब कहैत रहै कन कि हबे आबि गेलै बहु ठुल्ला, बुझल। बहु ठुल्ला आबि गेलै। अब केकर ताना माना सुनै लए केकरो अरे। दरवाजा पर जाओ। और दोसर के बात पर ध्यान नहीं दू। हम माने छी अहाँ बहुत बड़ा कुर्बानी दऽ रहल छी। अहाँके कते लोग कहलक हमर दीदी के मरला के बाद कि बियाह कऽ लिअ बियाह कऽ लिअ, लेकिन अहाँ केकरो नहि सुनलियै, ओनाहिते रहि गेलियै हर हर बेर। लेकिन हमरा बड़ा बुरा लगैत रहैया अहाँ अकेले मर्द भऽ कऽ जे घरक काम काज करैत रहै छी, हमरा बड़ा खराब लगैत रहैया। कहलहुँ ना ना बर्तन बासन सब माजि दै छी। हे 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 हे, बर्तन बासन कुछो नहि माजे के जरूरी छै। तऽ अरे यहाँ के खुशी में हम मुर्गा बनेलहुँ हन, भात बनेलहुँ हन, गे माय गे। एलहुँ हन तऽ आराम से खाओ भरि पेट आ भरि पेट हमरा से बतियाओ। बुझियौ। हाँ। अरे कोन जरूरी छलै मुर्गा भात बनावे के, दालो भात खा लीतियै ना। एहन कोनो हम फरमाइशी वाली नहीं छी। आइए एते दिन पर एलियै हन आइ, आ तब अहाँ खातिर हम नीक नुकुत नहि बना के राखितियै तब की हेतै? अरे दालि भात तरुआ तऽ लोक रोज खाइ है, लेकिन मीट माछ तऽ लोक रोज तऽ नहि खाइ है। आँय, ताहि दुआरे यहाँ खातिर स्पेशल हम अपने हाथ से भूजन दऽ कऽ अच्छा। आ मुर्गा बनेलहुँ हन। बैसू, हाँ। हम लऽ कऽ आबै छी। गे माय गे लऽ कऽ माय, आबै छी। कते चिकन हमर जीजाजी, बुझ हमरा आबऽ के खुशी में तुरंत झटक से ना मुर्गा बना के राखि लेलकै। कते मोन है। तहिना हमर दीदियो के हमेशा तरहत्थी पर में रखै छलै, जे जखने कहै छलै तखने करै छलै हन। हमर दीदी के बड़ा बात मानैत रहै छलखिन हन। कते नीक हमर जीजाजी, कते नीक। आ से हमर दीदी छोड़ि कऽ चलि गेलै बेचारी, कते नीक साली रहितै। जी। हाँ जीजाजी। के माय के या देखियौ। माय, देखियौ कते सुंदर लगे देखी में या। आहा, खुशबू बड़ा नीक छै। अहाँ पेलथी मारि के आराम से बैठ के खाओ। अच्छा। पानि लऽ के आबै छी। हाँ लाउ तऽ देखू तऽ हमहूँ अहाँके हाथ के मुर्गा खा कऽ कि केहन बनौने छियै। उहुं, उहुं। अकेले नहीं खेबे। गोरकी हमर साली ये खाली या मुर्गा भात। अरे जीजाजी के घर पर हम खाइ छी मुर्गा भात। केहन लागैया साली मुर्गा भात? गजब के बनल ये जीजाजी। खाओ, अरे खाओ। जीजाजी के घर पर हम खाइ छी मुर्गा भात, खाइत कला में मन परैया जीजा दीदी के साथ। अरे खाइत कला में मन परैया जीजा दीदी के साथ। साली जी ई गीत नहि गाबू, नहि गाबू। अरे की नहि गाबू। की भऽ गेल जीजाजी? जखन ते ई गीत गाबै छी, दीदी के नाम लै छी, तखन ते हम इमोशनल भऽ जाइ छी। अरे हमर मन नहि छल कि अहाँके मन दुखाओ, लेकिन जे अब एहि दुनिया से चलि गेलै ओकर नाम चर्चा लेला से के फायदा? कुछो फायदा नहीं। अरे जे चलि गेलै ओकरा बिसरि जाओ, हम छी ना। दूर जाओ, अहूँ कहाँ छी? अहूँ जे हमर कनिको दुख बुझतौ तऽ अहाँ से घर नहि जैतौ, अहाँ हमरा धऽ के रहितौ, लेकिन अहूँ तऽ नहि बुझलहुँ। एहि 3 साल भऽ गेल अहाँके दीदीके मरला आ 2 साल भऽ गेल अहाँके बियाहके। अगर उएह समयमे सोचती हमर जीजा आब अकेले रहत तऽ कमसँ कम अहाँ हमरा साथे बियाह कऽ के रहि। जीजाजी अहूँ खा लिअ ने, अकेले खायके मन नहि करै छै। नहि साली जी, अहाँ खाउ ने, खाउ। बुझियौ। अरे अहाँ खेबै हमर मन भरि जेतै, आत्मा जुड़ा जेतै, कियाकि अहें खातिर खास कऽ कऽ बनेलियौ हन मुर्गा भात। आ दुनू को जे खैतियै साथे तऽ 2 कोर बेसी कऽ खैतियै हम। केहन लागल? स्वाद छै? बड़ा नीक बनल ये यौ, कहाँ से सीख गेली बनौनाइ? अहेंके दीदी जे बनबैत रहै छलै पहिले, हाँ, तऽ उएह देखैत रहै छलै कोन कोन मसाला दै है, आ उएह मसाला दऽ कऽ ओनाहिते भुजलियै तऽ ओहने टेस्ट आबैत है। हाँ, बुझियौ से तऽ सही में ओहने लगै छै। जीजाजी आँय। सब बात तऽ बड़ बढ़िया बड़ सुंदर, एक लेकिन मिनट कुर्सी लऽ कऽ बैसै छी। कुर्सी लऽ अच्छा, कऽ आउ ने। बाजू ने, बाजू ने, कहू ने। कहू। हम इएह कहै छी कि सब कुछ तऽ बड़ बढ़िया बड़ सुंदर, हाँ, लेकिन एक एगो कमी अहाँके जिंदगी में एगो पूरा कऽ लिअ ने। कथी कमी है आब? हमर कहऽ के मतलब इएह है कि अखन पूरा जिंदगी बाकी है, किया ने दोसर शादी बियाह कर लै छियै? की आब दोसर शादी करे ला जाओ? जे किस्मत में छेल से तऽ रहल नहीं, हाँ, आ जे नहीं या ओकरा अपनाबै ला की जाओ, की जाओ? तैयो अकेला जिंदगी कटत? आँय, नहि एगो बाल बच्चा है ना कुछ। की कहै छी, हर हमेशा अहाँके दीदी के याद सतबैत रहैया। है ये नींदियो नया बैया, याद बड़ा सताबैया, ये याद बड़ा सताबैया। अगर दोसर शादी कर लेबै, दोसर घर में घर चलि आयत तऽ दीदी के याद नहीं आयत, ताहि दुआरे नहि। कहै छियै। नहीं, अहाँके दीदी के याद, याद के सहारे हम जिंदगी काटि लेबै, लेकिन हम दोसर बियाह नहि करबै। अगर बियाहे करे के या तऽ अहाँ हमरा से करबै। माय गे, हम अहाँ से बियाह कर? जीजाजी हमर बियाह तऽ भेल है ने, आ बुझबे करै छी हमर दुल्हा केहन छै। हाँ, ये एक नंबर के खेला करी अहाँ छी, सतभतरी छी अहाँ तऽ अपने। आँय, अहाँ जुटे के हमरा की कहब। ए साली जी, कते जल्दी लोक बिसरि जाइ छै इंसान के, ये कते जल्दी। अरे हम नहीं बिसरलो हन। याद करियो, याद करियो उ दिन। अरे याद करो उस बगिया को जिस बगिया में तुमसे मिला था। मिलल छलियै ना? हाँ, फुलवारी में। फुलवारी वाला में। हाँ। आ मालदह आम अहाँके खियेने छलहुँ। हाँ। देखने याद हैत अहाँके? लेकिन नहीं, अहाँ खेलकड़ी छी, आब बिसैरो गेल हैत। अरे एहन कोनो बात नहीं है, बीती हुई दिन के भला कोई केना भूल सके। हाँ, कम से कम साली जी, हाँ, भले यहाँ बियाह नहीं करब, लेकिन महीना में 5 दिन जे चलि आयब ने हमरा ओतऽ, तब बुझियौ हमर आत्मा जुड़ा जेत, अरे। काया जुड़ा जेत। नहीं 5 दिन, 2 दिन खातिर आबल करब। देखियौ। ठीक छै। कम से कम चाहै छी नैनो सुख लऽ कऽ कहुना कहुना कऽ कऽ जिंदगी जीजाजी। काटी। कहलहुँ ई सब बात छोड़ू ने, खाना खा कऽ फटाक से हम निकलि जाइ छी। जा जा, तुरते चलि जेबै। अरे बता कऽ नहि साली आयल छै जी, ना। आइ कम से कम राति भरि रहू। अरे बात कहाँ खत्म भेलै? अरे रात अभी बाकी है, बात अभी बाकी है। हाँ। अब पूरे अन्हरिया पूरा बाकी है। गे माय गे। हाँ। अगर हम एतऽ रहि जेबै तऽ मनसा के बताइयो के नहि आयल छियै। अगर मनसा हमरा घर पर खोजलकै आ नहि जे मिलली तऽ पता नहि की करतै उ। हम पागल भऽ जायब, पागल। अरे रे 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 रे, हे हे, ई की करै छलो? केना नाम करू, कतऽ बहु गेलै से नहि के, हम भूखे भए के मरि रहल छी, खानो नहि बनेलकै हन। रे तऽ बहु नहि छौ अङ्गनामे तऽ तकबीही ने कतऽ गेलै आँय तऽ हमरा कहि के गेलै हन कतऽ गेलै हन से रे एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ सब एम्हर आ। बहु तोहर छौ तऽ हँ। कोना तकै लए जेबही आँय कतऽ गेलौ नहि गेलौ कहि कऽ जाइ छौ एको बेर हमरा कहि के नहि जाइ छै कतऽ गेलै हन से तऽ हम की करियौ हम की करियौ तू अगना में छलक तऽ नहि देखल हँ देख देखक अङ्गनामे छलियै तऽ हमरा ओतबे काज छै जे हम देखबै जे तू कतऽ जाइ छै तोहर बहू कतऽ जाइ छौ आँय रे तोहर माय जाबे जिन्दा छलौ हँ कतहु जाइ छलै तऽ हमरा कहि दै छलै हँ कि हे यौ हम फलाँ ठाम जाइ छी तऽ हम इन्तजार नहि करै छलियै हँ जाइ छलै आ टाइमसँ चलि अबै छलै हँ आ कतऽ गेलौ नहि गेलौ जब तोरा नहि कहलकौ सरबा तऽ हमरा कहतै आँय तऽ हमरा भूख लागल यऽ खानो नहि बनेलकै हन हम की करियौ हम की करियौ तोरा भूख नहि लागल छौ भूख रे सरबा तोरा जकाँ हमरा दिमाग नहि घसकल अछि दिमाग नहि घसकल अछि हम खेलहुँ तू खेलह तब कथी तऽ खाना कहाँ बनलै से खेलह हन रे सरबा सुन रातिके जे तोहर मौगी हमरा दै छै खाय लए हँ देने छलै ने हँ देने छल तऽ सब दिन की करै छियै कहलहुँ जे दूटा रोटी बढ़ा कऽ हमरा दिअ हँ तऽ दूटा रोटी बढ़ा कऽ देलक आ ताहि रोटीके दूटाके हम कोठीपर जे नहि राखल छौ घैला हँ। ओहि घैलामे कऽ धऽ दै छियै भोरमे उठै छी एक गिलास पानि भरै छी आ ताहिमे डुबा डुबा कऽ हम खा लै छी अरे तोरी के देखा तू अपन पेट भरि लेलक तऽ हमर नहि भूख लगतै देख तऽ भूख लगतौ तऽ तकही ने कतऽ गेलौ तकही ने ऐं ठीक छै हम जाइ छियै खोजै लए देखै छै कहाँ छै मगिया से नहि के दाल बिना भात के भतार बिना रात के मन मन लागता सजन माँ करन वीडियो कॉल देखे के मन करता बलमुआ करन वीडियो कॉल देखे के मन ये भौजी! करता। रखू तो फोन बाद में बात करै छी। हमरा की भेल? कनिया के देखलियै बुझियो आइयो हम पार्लर से आवे छलियै टेम्पू स्टैंड में अहाँके कनिया भेट भेल हाँ। तऽ हम पुछलियै ए चौरा पट्टी वाली कतऽ जा रहल छै टेम्पू पर बैस के तऽ हमरा कहलकै कि से हमर जीजा के फोन आयल छलै से हम जा रहल छी जीजा यहाँ आइयो अहाँके कनिया नहि कहलक अहाँके कोनो बात देखा देखा हमरा कहाँ कहै छै गेलै हर जीजा तो गे my गे बाप रे बाप। My आइ अहाँके कनिया कते चतुरिया आय कते छट्टू खाय बाप रे। अरे कोनो बात कतौ होय है तऽ लोग घर वाला के पहिले कहै है ओकरा जीजा हियाँ जाय के छलै तऽ अपना से के कहिते रहे ससुर के कहिते रहे आ से अहाँके नहि कहलक हमरो नहि कहलकै हमरा बाबुआ के नहि कहलकै ई गेलै हन जीजा तो गे मैं माय। छोड़बै नहि ओकरा हम नहि हम पाती पाती दए गेलहुँ तऽ फेर कथी लए आ ठीक छै हम जा रहल छियै बुझक आँय एहनो एहनो मौगी सब होइ है जे घर वाला के कोनो बात नहि कहलक आ अपना मन के मौजी आ बहू के कहे भौजी तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है क्या है ये क्यों है ये क्या खबर हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है जा चला करा करी के सब दिन के ओहन हीरो रहिए गेलो नहीं जे बात ये आ अहाँ से बात करे में बड़ा नीक लागैया हमरा बड़ा नीक लागैया अहाँ हाँ। अरे देखियो दिन केना पास भऽ गेलै कोनो पता नहि चललै कहलहुँ की साली जी हाँ जीजाजी देखियो पेड़ ओढ़ि के हम पूरा तैयार छी बुझलहुँ तऽ ई जींस के छाती पर किया पहिर लेलहुँ हन बात है ढीला होइ है ना आ नमरो है ताहि दुआरे ऊपर तक छी टाइट तऽ कऽ के एक मिसिया किया तो रहते ने नमहर कहलहुँ आ चलू ने हम सोचै छी दुनू गोटा हाँ चलितहुँ 0.3 सिनेमा देखै लए अच्छा हँ जीजाजी लेकिन जायके छलै ने अरे जाइके छलै जेबे करब आँय कोनो यहाँ सब दिन आयब चलू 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 जब अहाँ कहै छी तऽ अहाँके मन राखि लै छी आ ओनहिए मार्केटिंगो कऽ लेब बुझलहुँ अच्छा जब मार्केटिंग करबै तऽ हमरा की की शॉपिंग करबेबै अरे जे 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 अहाँ कहबै से से अहाँके हम मार्केटिंगमे शॉपिंग करवा देब हाँ हाँ गुछलना उड़ा ले ना तू हैं आ जीजा साथे खूब टूर मारने दबले अरे खूब बा। टूरा टूरा के बोले की ना हम करू हम सारू भाई बाप सारू भाई साहब नमस्कार बाप के अलुआ नमस्कार करै छियै हैं हमरा बाप के बच्चा बनवा। अरे चुप रहू, एहन कोनो बात कथी चुप रहू करै जीजा छियै? अहीं कुछ कहियौ ना। अपने मन आबि जाइ छी अपन जखन मन होइया तखन। सारू हैं कथी लए एते गरमायल छियै यहाँ? किया ने गरमायल हैं? किया तऽ अहाँके बहु बेटे मरि गेल हन कि की? हैं एगो बहु ने सम्हरैया। जीजाजी नहि कानू। बाप रे बाप। दिमाग नहि यऽ। कथी हमरा दिमाग में? अहाँके नहि यऽ दिमाग। बेचारा के बहु मरल है, ओकर जखम पर नमक रगड़ रहल छी अहाँ। किया ने नमक? हमरा बहु के पटिया। हम चाहै छी कहुना के मरहम लगाबू, लेकिन अहाँ नमक रगड़ा चलि एली हन। नमक आइयो छी। साली छियै, अगर कहियो कहियो मिल जुलि एली तऽ की भऽ गेलै? तऽ कहि के किया ने एलहुँ? बेन कहल आबि गेलहुँ से हम भैया भूखे भैया टिटियाइ छलहुँ इंतजार में, कतौ गेल हन नहि गेल से। चुप रहू अहाँ। कन कन के हमरा पटियाबैया कन नहि कन ने के। कानू जीजाजी। हैं? ई मनसा के बात आइ देखियौ जे हमर बहू मरि गेल तें ने लोक सब ताना मारैया। दोसर बहु लोक बताबा मारै दे। चल तऽ मारै चल, लेकिन आब अहाँके सहियो मारे लगल हमरा ताना। जबै कि नहि जबै से कहू, कते रहबै अहाँ? अहाँके सएह पर अहाँके सएह के यहाँ पर बहुत गुमान है ना। तऽ गुमान नहि रहत? बहुत गुमान है ने ये, ताहि दुआरे ने हमरा ताना मारैया। उ दिन बिसरि गेलियै सारू। कथी बिसरि? उ दिन अहाँ शायद बिसरै छी। अहाँ बिसरै अरे छी। जयदी, हमर साली जी कुमारि रहल छलै हमरा साथे, हाँ रे ही रे, मतलब 12 महीना 36 दिन हमरे लग रहै छल। रहै छलियै कि नहि? अहाँ जे कुमारि में रहै छला रहै छला, आब नहि रहि सकैया जे सोचै छी अहाँ से। हैं? याद करू जहिया कुमारि छलैया, आ अहाँ से पहिले हमार छलैया। जे छला से छला पहिले, आब नहि ने ये। देखो तऽ आब अहाँके बियाह भऽ गेल ताहिके मतलब कि पूरा प्रॉपर्टी पर अहाँ अथी करबै? तऽ आओर कथी करबै? विवाह भेल तऽ हमर नहि छै यौ, हम नहि करबै प्रॉपर्टी। चुप जीजा, ए मनसा से मुंह नहि लगाओ, ई बड़ा बहसल है, एकर मुंह किछु से किछु बाजि जायत। ताहि दुआरे- कथी ये बर्दाश्त केने छी अहाँके साके बोली तें ने ये अहाँके मुंह ठोर देख के हम किछु नहि कहि रहल छी। नहि तऽ एते खाल हमरा घर पर आबि के एहन तरह के बात कहे वाला के नहि तऽ राख पर राख दऽ के फाड़ि दितियौ। जी पर राख दऽ के जी घीच ले। फरियाबै यौ, कथी में कमी छी? जीजाजी बात समझो, नहि झगड़ा लड़ाई करू, की कहते लोक सब दूसत कि सारू सब मारि झगड़ा करे है। कितनी मुश्किल से चलब कि नहि चलब? जादे लोभ नहि दियौ। जाइ छी, जाइ छी, जाइ छी, जाइ छी करै छी। अरे जतना से हम साली के बोलेलियै, भैया साली के बोलेलियै, आ से हो साली के सारू ले। चलो, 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 जीजाजी चलो। साली जी। जीजाजी देखा, देखा। रखो, जाइ छी, बाय। से हो साली के सारू लऽ के गेल, लख चलि गेलै। केहन सुन्दर जतबा देर छल ओतबा देर हाँ ई केलहुँ। आ केहन कुत्ता बानर हमर साढ़ू छलै, एको रत्ती दुख दर्द हमर नहि बुझलकै। आओर अहाँ सब की देखै छियै, की देखै छियै? केकरा खातिर मुर्गा भात बनेलियै यौ? उएह सालिए खातिर। सालीके खुएलियै, चाहलियै भरि मन आइ राति बात करितहुँ, कहलियै राति अखन बाँकी छै, बात अखन बाँकी छै। आ से देखियौ पूरा बातो नहि होइ देलकै, आ लऽ कऽ चलि गेलै साढ़ू। की करियै, दोसरा बहुके राखिके हम कते दिन खुश रहबै? जब अपने बहु नहि टिकलै एहि दुनिआँमे तऽ दोसर बहुके मुँह देखिके कते दिन जियै? आँय, ताहि दुआरे आब संतोष कऽ के कनितो हमरा अपने रहय पड़त, रहय पड़त। अगर नहि रहयके यऽ तऽ दोसर बियाह करय पड़त हमरा।